नमस्कार, अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन विद्यापतिक जन्मस्थली बिस्फीसँ। ई विद्यापतिक डीह छनि जाहिठाम महाकवि विद्यापतिक जन्म भेल छलनि हेँ आओर मिथिला सांस्कृतिक यात्रा मिथिला भ्रमणमे जे हमरा सब निकलल छी जे मिथिलाक जे तमाम सांस्कृतिक विरासत छै तकरा सहेजबाक तकबाक जे हमरा सभक संकल्प चलि रहल अछि ओहिमे आइ हमरा सब बिस्फी एलहुँ हेँ। महाकवि विद्यापतिके नामपर हमरा सब दिन प्रतिदिन जे छै से चाहे दिल्ली, मुम्बई, कोलकाता, अहमदाबादसँ लऽ कऽ पुणे, रायपुर, भारतक विभिन्न शहरमे हमरा सब विद्यापति पर्व समारोह जरूर मनाबै छी, मुदा डीहपर विद्यापतिके की स्थिति छनि, हुनका डीहके की केना छै तकरा आइ हमरा सब देखेबाक लेल जे छै से एहिठाम एलहुँ हेँ। आखिर केना एकर रख रखाव छै, की केना चीज छै, तऽ हमरा सब प्रवेश कऽ चुकल छी विद्यापतिके डीहमे आओर एहिमे तमाम चीज जे छै से सबसँ पहिले शुरुआत एतहिसँ करी जे एहिठाम एकटा सबसँ पहिले कही जे एकरा जे जगह छै जगहके बड़ा बढ़िआँ बाउंड्री वॉलसँ घेर देल गेल छै, अर्थात देवाल लगा कऽ चारू दिस देवाल देल छै आओर देवालपर तिरङ्गाके रङ्गमे देवालके ऊपरमे जे मुरेड़ा होइ छै तकरा ओहि तरहेँ राङ्गल गेलैए। आओर तकरा बाद एहिठाम बाबा विद्यापतिक एकटा प्रतिमा सेहो लगायल गेल छनि, बाबाके प्रतिमा। आओर हम राजीव जीके कहबनि कि कने देखाबथि जे ई बाबाके एकटा प्रतिमा एहिठाम बनल छनि। आओर तकरा बाद प्रतिमा अपने सब देख रहल छी एहि परिसरमे। फेर हमरा सब ओहि अन्दर सेहो चलब, अन्दर जाकऽ बातचीत हमरा सब सेहो करब जे एहिठुनका केओ गोटा अगर केयर टेकर हेता तऽ स्मारक भवन मे हमरा सब सेहो जायब। तऽ ई अपने सब देखलहुँ बाबा विद्यापतिके एकटा प्रतिमा आओर प्रतिमाके बाद बगलमे एहिठाम एकटा विद्यापति सांस्कृतिक मंच स्थापित 1983, ई एकटा मंच छै आओर इहो दिस हमरा सब आबी आओर ई विद्यापति सांस्कृतिक मंच अछि जे मंच पर अस्तु एखन जे छै से घास जनमल छै मुदा खरंजा सेहो ऊपरमे कयल छै। जखन कोनो सांस्कृतिक कार्यक्रम होइत हेतै तऽ एकरा सबके साफ सफाइ कऽ देल जाइत हेतै। आओर कैम्पसमे बगल बगलमे किछु अशोकक गाछ हमरा देखा रहल अइ, एकरा बगलमे एकटा पीपरके गाछ सेहो छै। आओर तकरा बाद फेर हमसब आओर आगाँ चली आओर आगाँ चलिकऽ हमसब देखिए जे की केना स्थिति की केना छै। आओर ई तऽ एखन हम अन्दर सँ पूर्व मतलब जे स्मारक भवन छै ओहिसँ पूर्व अहाँके हम ई चीज देखा रहल छी। एहिठाम एकटा बिहार पर्यटनके एकटा बोर्ड लागल अइ, एकटा शिला एहिठाम पत्थर छै जे कहबाक भाव जे एकर जे सौन्दर्यीकरण छै अर्थात परिसरके जे रख रखाव छै से पर्यटन विभाग बिहार सरकारके अन्तर्गत अबै छै आओर पर्यटन बिहार अर्थात बिहार पर्यटनके एकटा बोर्ड एहिठाम लागल छै। आउ चली हमरा सब। अपनेके नाम की अइ? मुकेश कुमार यादव। तऽ ई रख रखाव अहीं करै छियै परिसरके? जी। चाभी अहीं लग रहैया? तऽ हमरा अन्दरमे किछु किछु चीज सब देखायब अहाँ? हँ। चलू हमरा संग। तऽ मुकेश यादव छथि जे एहि परिसरमे चूँकि लोकसब अन्दर नहि जाथि ताहि दुआरे ताला लगाके एहिठाम रखै छथि। हमहूँ सब ई स्मारक भवन छै आओर हमहूँ सब अन्दर प्रवेश करी। तऽ हमरा सब विद्यापतिके जे स्मारक भवन छनि ओहिमे हमरा सब प्रवेश कऽ चुकल छी। एहिठाम देख सकै छियै जे शिलाके रूपमे रचना करैत महाकवि विद्यापतिके एकटा स्टैचू छनि आओर ओकरा बाद एहिठाम विद्यापतिजीके एकटा प्रतिमा स्केचके रूपमे जकर शीशा फुटि गेल छै। ई अपने सब देख सकै छी जे फूटल शीशामे विद्यापति जी एहिठाम छथि, विराजमान छथि। हाथमे कोनो कलम नहि छनि। एहिठाम पोथी तऽ बना देल गेल छै, कलम नहि। एहिठाम बाबाके चाकर जे छलखिन हेँ, हुनको एहिठाम भाँग पीसैत सिलौट लोढ़ीपर ओहो एकटा प्रतिमा एहिठाम राखल छै। ओकरा बाद बहुत रास चीज छै। एकटा पंखा छै। सम्प्रति ई पंखा हमरा लगैए जे अहिना राखल हेतै, जाहिमे तार टूटल छै। पंखा सेहो कोनो बहुत नीक अवस्थामे नहि छै। आओर बाबाके ई जे रूम छनि, एहिमे एकर स्थिति देख लियौ। शीशा फूटल छै एहिठाम, शीशा फूटल। आओर तकरा बाद एम्हरोके जे शीशा छै, इहो प्रायः काँच एहिमेसँ शीशा निकलि गेल छै खिड़कीमे सँ। तकरासँ इतर पश्चिमके दिशमे आओर एकटा खिड़की छै, ओहो खिड़की ओकर शीशा फूटल छै। तकरा बाद एकटा आओर खिड़की हमरा देखा रहल अइ। मतलब लगभग जे खिड़की एहिमे लागल छै, सभक शीशा कोनोके हमरा पूरा दुरुस्त नहि भेटल हँ। ओकर बाद किछु आलमारी सब हमरा एहिठाम देखा रहल अइ, खाली खाली। अच्छा मुकेश जी, अहाँ कनि एम्हर आउ, एम्हर आउ। तऽ ई जे खाली आलमारी सब छै, एहिमे मतलब पहिले की पुस्तक सब छलैए? पुस्तक सब। अच्छा, तऽ एखन कतऽ गेलै ओ पुस्तक सब? सब बहुते दिन पहिले हो गया ना, खत्म है। मतलब अहाँके मैथिली नहि अबैए बाजऽ? नहि अबैए मैथिली बाजऽ? तऽ ई एकटा दुर्भाग्य कहि सकै छी जे जे विद्यापतिके लऽ कऽ हमरा सब मैथिलीके पूरा विश्वमे परचम लहरेबाक अथी करै छी हुनकर। अहाँके गाँव बिस्फीए भेल? कत कते दूर एहिठाम विद्यापतिके घरसँ अहाँके घर? कनिकबा दूर अइ। तऽ ई जे केयरटेकर छथि, जे एहि बाबाके जे ई परिसर छनि महाकविके, तकर जे चाभी रखै छथि, हुनका मैथिली नहि अबै छनि। कहला जे मतलब ठीके नहि अबैए मैथिली? अहाँ नहि बजै छी मैथिली? मतलब अहाँके जे गौरव, जिनका पूरा मिथिला, पूरा विश्व मानै छनि, ओ तऽ मैथिल छलाह हे। अहूँ मैथिल छी। ओ मैथिलीमे लिखै छलाह, अहाँके मैथिली नहि अबैए। ई नीक लगैए अहाँके? नहि, अच्छा नहि लगै। तऽ मतलब ई देखू, ई जमीन परका हकीकत छै जे विद्यापति अहाँके लेल बहुत बड़का हेता, हमरा लेल बहुत बड़का हेता। अहाँ दिल्ली, कलकत्ता, मुम्बई, अहमदाबाद, पुणे, बेंगलुरु, रायपुर, जत्र कुत्र जतऽ इच्छा हुए, दिनमे 10-10 टाका विद्यापति समारोह मनाबै छी। लेकिन जे विद्यापति समारोह मनबैवला आयोजक सब छी, हुनका लोकनिसँ आग्रह जे एक बेर कमसँ कम एहि विद्यापति परिसरके आबिकऽ देखियौ। एहिठामसँ अगर सन्तुष्ट भऽ कऽ जाइ, तखन अहाँ विद्यापतिके जे छै से डेली तर्पण करियनि या सालाना जे बरखी करै छी ढोल नगाड़ा बजा कऽ, जाहिमे तमाम चीज रहैए, जाहिमे ओ तमाम चीज होइ छै जे विद्यापतिसँ इतर छनि, मुदा विद्यापति कतहु नहि रहै छथि। तऽ अहूँ सभक लेल एकटा प्रश्न चिन्ह, स्थानीय मीडियाके लेल तऽ प्रश्न चिन्ह छैहे जे आखिर हिन्दी मीडियाके भरोसे कतेक काल अहाँ काज करबै? हिन्दी मीडियाके लेल विद्यापति कोनो मायने नहि रखै छथिन। ओहिके लेल ओ चीज मायने रखै छै जे अगर कोनो सांस्कृतिक कार्यक्रम होइ छै आओर भीड़ हेतै। विद्यापतिके गाँवके रहैवला व्यक्ति, हुनकर चाभी रखैवला व्यक्ति, हुनका मैथिली नहि अबै छनि। लगत आउ, अलमारीमे देखियौ, सभटा अलमारी खाली छै। आखिर पर्यटन मंत्रालय की सहेज रहल छै, से हमरा नहि पता अइ। बोर्ड जरूर लागल छै पर्यटन मंत्रालयके, लेकिन ई अलमारियो सब जाम भऽ गेल छै। कोशिश हम करै छी जे एकरा खोली। धीरू बाबू, कनि एकरा खोलल जाय, अगर खोलि सकै छियै तऽ। नीचाँसँ सभटा अलमारी जे छै से हम खोलि कऽ देखाबै छी। एहिमे ई बुझाइए किछुके बैरिंग वैरिंग सब शायद छै ई, कोनो गाड़ी वाड़ीके किछु। इहो खाली अइ। इहो हमरा लगैए तेहने सन स्थितिमे, इहो ढन ढन कऽ रहल अइ, एकरो स्थिति सएह छै। आओर विद्यापतिके आखिर कोन तरहे हमरा सब जमीनपर रखने छी, एकटा दुर्भाग्यके बात। सभटा जतेक अलमारी छै, सभटाके प्रायः हमसभ खोलि देलहुँ हेँ। एकर चाभी अइ अहाँ लग, जाहिमे ताला लागल छै? आओर एहिके बाद हम राजीव जीसँ कहबनि कि राजीव जी कने एम्हर अथी करथि। आओर किछु एहिठाम अलमारी छै दूटा, जाहिमे ताला लागल छै। आखिर हम ओहिमे देखै छियै जे आखिर की छै। एकटामे ताला तऽ लागल छै, लेकिन ओकर कब्जा टूटल छै, जकरा अपने देख सकै छियै। ताला तऽ लागल छै लेकिन कब्जा टूटल छै एहि अलमारीके। आओर एहिमे तार भेटल है हमरा, करू तेल छै। हमरा लगैए एहिठाम साँझो बाती जे छै शायद नहिए टा देखाइत हेतै, ई तऽ हमरा पूर्ण विश्वास अइ। अन्दरमे एकटा विद्यापति स्मृति पर्व समारोह 2016 के एकटा पुरान एकटा तस्वीर हमरा भेट रहल अछि। सूर्य नारायण यादव, कैलाश यादव एहिपर निवेदक सब छथि। विद्यापति स्मारक भवन, ओकरा बाद निवेदक विद्यापति युवा संघ बिस्फी, एहिमे बहुत गोटाके नाम छनि। तऽ चाभी नहि, तऽ चाभी देख लियौ, अगर अगर होय तऽ लेने आउ। दूटा एहिठाम अलमारी छै, आखिर एहिमे देखऽ चाहै छियै जे की आखिर एहिमे की छै। अगर ई चाभी ताला अगर खुलि जाइ छै तऽ एकटा ताला तऽ खुलल, एहिमे ताला जे छै एहिमे खुललाके बाद जे हमरा भेल जे भऽ सकै छै एहिमे विद्यापतिके कोनो धरोहर हमरा सबके भेटत, तऽ ई धरोहर भेटल एकटा डायरी जे खाली छै। एहिमे किछु विद्यापति जन्मस्थली मनोज कुमारी, एहिठाम जे केओ गोटा अयला है हमरा लगैए तिनका सभक नाम ठेकान छनि। आओर एहिमे मोबाइल नम्बरके सङ्गे सङ्गे जे के सब जे छै से एहिठाम अयला है। तकरा बाद किछु ई नदिया जेना हमरा भेटल है, ई झालर भेटल है। उम्मीद छल जे एहिमे एकटा पुरना दूटा जाजिम हमरा सेहो भेटल है। ई स्थिति छनि विद्यापतिक जे विरासतवला रूम छै। विद्यापतिके एहि भवनके फोटो अपने सब बहुत देखने हेबै। विद्यापतिके स्मृति स्थलपर कोनो पोथी उपलब्ध नहि छै। एहिमे बोरा छै एकटा, एहिमे चून, white cement, Birla white cement, एहिठाम किछु जिल्द संख्या 376 400 ई विद्यापति स्मृति पर्व समारोहके नाम लेल विद्यापति स्मृति पर्व समारोह। आओर जे जिल्द छै ओहिमे 20 दऽ कऽ आगाँ डॉट दऽ देल गेल छै, अर्थात ई 16 17 18 19 20 50 55 2 99 तक अहाँ लिख सकै छी। उम्मीद करै छलहुँ हँ जे एहि जगहपर आबि कऽ किछु भेटत, कोनो चीज भेटत जाहिसँ हमसभ विद्यापतिके रिलेट कऽ सकै छियनि। आब ई अहाँ सबके सोचबाक अइ जे विद्यापतिके नामपर जे अहाँ सब नृत्य करै छी सालाना, ओहिठाम जरूरी छै या विद्यापतिके जगहपर आबिकऽ एहिठाम झाड़ू नहि लगै छै, तेल दीप तक विद्यापतिके नहि देखायल जा रहल छनि। अहाँ सब लाखक लाख करोड़क करोड़ खर्चा करू, विद्यापति पर्व समारोह करू, कोनो दिक्कत नहि छै, करू, लेकिन जँ विद्यापतिके एहि रूममे जे जे जगहपर विद्यापतिके जन्म भेलनि हेँ ओहि जगहपर विद्यापतिके प्रतिमामे शीशा फूटि जानि आओर ओहिपर शीशा नहि लगै, जाहिपर सालमे एक बेर फूल लगायल जाय तकरा बाद ओहिपर कोनो दोसर फूल नहि लगै, तऽ एहन विद्यापति पर्व समारोह कऽ कऽ की फायदा? झूठेके हमरा सब विद्यापतिके नामपर जे डींग हाँकै छी, माफ करब बहुत गोटाके खराब लगैत हैत, लेकिन हमरा लगैए जे बहुत उपयुक्त समय छै। कारण मैथिलीमे काज नहि भेलै ओकरा अलावे सब किछु भेलैए, खास कऽ मीडियापर। आओर एकटा शब्द जे हम बेर बेर बजै छी जे साहित्यकारता भेलैए, बहुत गोटाके खराब लगै छनि आओर तकर जीवन्त प्रमाण अहाँ सबके अइ। जे जे केओ गोटा आइके डेटमे बहुत सहज छै यूट्यूब चैनल बनाकऽ कोनो काज कऽ लेनाइ, लेकिन जे सब स्थानीय लोकसब काज कऽ रहल छथि यूट्यूब चैनलपर, ई हुनका लोकनिक जिम्मेदारी बनै छनि जे हुनका इर्द गिर्द जे सांस्कृतिक जे पर्यटक स्थल होइ तकरा ओ सब ओहि तरहेँ सहेजथि, ओहिपर किछु काज करथि। हमरा सब दिल्लीसँ अयलहुँ हेँ, सैकड़ो किलोमीटर गाड़ी चलेलाके बाद जे सांस्कृतिक विरासत छै ताहिपर हमरा सब काज करू। एहिठाम एकटा छै 06 मधुबनी लोकसभा निर्वाचन क्षेत्र 35 बिस्फी विधानसभा निर्वाचन क्षेत्र। एहिठाम चुनावके तमाम चीज देल छै जे एहिठाम चुनाव की केना हेतै नहि हेतै तकरा लेल। ऊपरमे जीर्ण जीर्ण अवस्थामे आओर विद्यापतिके जन्मस्थलीके बूथ बना देल गेलनि हेँ। विद्यापतिके डीह जे छै, हुनकर जे कक्ष छनि, विद्यापतिके जे कक्ष छनि तकरा बूथ बना देल गेलैए। सबसँ बड़का बात ई छै जे स्मारक भवनके, स्मारक भवनके, विद्यापति स्मारक भवनके, आखिर स्मारक भवनमे की भेटल हए? खाली 10टा 12टा सन्दूक, ओहि सन्दूकमे बिरला व्हाइट सीमेंट, आधा तेल, ई तमाम तरहक चीज जे छै से विद्यापति स्मारकमे, जाहिमे विद्यापतिके प्रतिमा, विद्यापतिके फोटो सुरक्षित नहि होइ, आखिर केहन स्मारक, कोन चीजके सहेजनाइ? आखिर बिहार पर्यटन विभाग कोन चीजके सहेज रहल छै? ई बाउंड्री वॉल लगा देलकै, ओहिपर तिरंगाके 3टा कलर कऽ देलकै। खैर, स्मारक भवनके स्थिति हमरा सब देखबे कयलहुँ हँ, पुनः आयब, लेकिन एकरा बाद आओर हमरा सब देखिए जे बिल्डिंग छै। सुरंग है? कहाँ सुरंग है? आओ दिखाओ ज़रा, देखें सुरंग कहाँ है। अच्छा ठीक है, नदी भी हम चलेंगे। तऽ ई मुकेश जी कहि रहल छथि। मुकेश जी अहाँके नाम नहि यौ जी? तऽ मैथिली बुझै छियै अहाँ? अच्छा, मैथिली बुझै छियै अहाँ। तऽ ई हमरा कहला है जे एम्हर एकटा सुरंग सेहो छै, तऽ हम चली हिनका दिस जे हिनका सङ्गे जे केहन एहिठाम। जखन एक सेकेंड, जखन सुनील कुमार पिंटू कला, जहन सुनील कुमार पिंटू कला सांस्कृतिक पर्यटन मंत्री छलाह है, तखन जे छै से ई पर्यटन विभाग बिहार सरकार मधुबनी जिला अंतर्गत विद्यापति जन्मस्थली बिस्फी का विकास एवं सौंदर्यीकरण कार्य का शिलान्यास श्री सुनील कुमार पिंटू माननीय मंत्री पर्यटन बिहार के कर कमलों द्वारा डॉक्टर फैयाज अहमद माननीय विधायक बिस्फी ओहो टाइममे छलाह, एखनो छथि, की अध्यक्षता एवं श्री हरिभूषण ठाकुर माननीय पूर्व विधायक बिस्फी की गरिमामयी उपस्थिति में दिनांक 9/3/2013 को संपन्न हुआ। कार्यान्वयन Bihar state tourism development corporation limited. हमरा लगैए जे ओहि टूरिज्म कॉरपोरेशन लिमिटेडके आँखि कनि दूरबीन लऽ कऽ एहि चीजके देखबाक चाही, बिहार पर्यटन विभागके देखबाक चाही। झूठेके विद्यापतिके नामपर जे हमरा सब डींग हौकै छी हुनका देखबाक चाही। दिल्ली मुम्बई जतऽ कतहु आयोजन करै छी, आयोजन करू, लेकिन आयोजन करैसँ पूर्व जे छै से ओ जे छै से एक बेर जगहपर आबि कऽ देखियौ। ई कहि रहल छथि ई सुरङ्ग छै। सुरङ्गके गेट कतऽसँ छै? कोनो छै गेट एहिमे? कहाँ गेट कहाँ पे है? कतऽ छै ओ गेट, हमरा देखायब कने। केना बुझबै सुरङ्ग छै? ई पूरा जाम भऽ गेलै, अब मालूम हमरो सबके नहीं नहीं रहे होते ये सब। ई सुरङ्ग कतऽसँ निकललै? कहला है जे एकटा सुरङ्ग छै। आब सुरङ्गमे कहलथि है जे गेट अगर जाम भऽ गेलै, आखिर ई सुरङ्ग कतऽ छै कतऽ नहि की से तऽ हमरा किछु देखा नहि रहल अइ। खैर, एहि सुरङ्ग तऽ जे होइ, शौचालय दिस हमरा सब चली। जँ विद्यापति स्मारक कक्षके ई हाल छनि तऽ शौचालय केहन हेतै सेहो हमरा सब शौचालयमे जाकऽ देखिए। ई जन सुविधा, आखिर जन सुविधामे हमरा सब आबी आओर आबिकऽ कनि जन सुविधाके हालचाल सेहो हमरा सब ली, जरूरी छै। आओर जन सुविधाके हाल अपने सब देख सकै छियै जे हम राजीव जीके कहबनि कनि एम्हर आबी, अपने अन्दर आबी। यूरिन कमोडमे दुनिया भरिके सिगरेटके गुठली राखल छै। जे नल छै ओहिमे कोनो पानि नहि आबि रहल छै, टोटी हिल रहल छै। हम चाहबनि राजीव जीके चाहबनि कनि एकरा देखाबथि आओर पर्यटन विभागके कनि आँखि खुलै। एहिमे से कोनो पानि नहि आबि रहल छै, इहो सुखायल छै। तकरा बाद जे जे वॉशरूम छै, जे पैखाना छै, ओकरा देख सकै छी, ओकर ओकर जे स्थिति छै। ई विद्यापति परिसरके स्थिति छै जकरा पर्यटन विभाग बिहार सरकार सांस्कृतिक केन्द्रके दर्जा देने छै, जाहिमे जाहिके स्थिति अपने सब देख सकै छी, स्थिति देख सकै छी। आओर देख कऽ कानू हाँसू, जे किछु करबाक हुए से अहाँ करू। जगहपर अहाँके लेल देश दुनिआँमे जतेक बड़का विद्यापति होथि, मुदा विद्यापति अपना घरमे उपेक्षित छथि, ई हम कहि सकै छी अहाँके। ई विद्यापति परिसरके हाल अइ। ई हमरा लगैए महिलावला जन सुविधा छै जाहिमे ताला लागल छै, ताला लागल छै, ओहो जन सुविधा छै। ई हाल अइ विद्यापति सांस्कृतिक परिसरके। एहिठाम सोलर पैनल छै जे जाहिमे सँ एकटा पैनल उखड़ि कऽ नीचाँ खसल छै, दोसर जे छै से ऊपर देख सकै छियै। ई स्थिति जे छै से सोलर पैनलके छै। एकटा सोलर पैनल ओहि कात अइ जे टूटल छै, ओकरो स्थिति देख सकै छी। तऽ ई हाल जे छै से विद्यापति परिसरके अइ। बड़ा प्रसन्न छी एहि जगहपर आबिकऽ। स्थानीय हमरा सभक लेल कतबो बड़का होइत, पूरा देश दुनिया विदेश हजारक हजार लोक जे छै से विद्यापति पर सर्च कऽ रहल छनि, रिसर्च कऽ रहल छनि हुनकर कृत पर, लेकिन हुनका गाँवमे आबि कऽ विद्यापति कतेक मान्य रखै छथि ओ मुकेश जीके मैथिली नहि बजलासँ वा अन्दरके जे स्थिति छै। स्मारक भवन तऽ अपने सब देख सकै छी, देखलहुँ, मुदा विद्यापति परिसरके बगलमे विद्यापति जीके पोखरि छलनि हेँ ई, आओर पोखरिके स्थिति अपने सब देख सकै छी। एकटा घाट मात्र एहिठाम बनल छै, पोखरि भथम भऽ गेलै, चारू दिससँ अतिक्रमण या एकर रकबा जे रहल होइ एहिपर दाबी तऽ हम नहि कऽ सकै छी, मुदा पोखरिमे बस घास फूस छै, पानि छैहे नहि। तऽ जँ सांस्कृतिक केन्द्रके ई हाल छै तऽ फेर केहन हाल छै ओ अपने सब जानि सकै छियै। एहि परिसरमे एकटा कल छै, चापा कल, आओर कनेक ई दुरुस्त एहि दुआरे बुझा रहल अइ एहिमे सँ पानि निकलि रहल छै। एतेकमे कतहु ने कतहु अगर कोनो चीज दुरुस्त बुझायल तऽ एकटा चापा कलटा ई हमरा दुरुस्त एखन तक देखायल हँ। एक बेर फेरसँ हमसब कोशिश करब जे अन्दर चली आओर एहि अन्दरमे एकटा सीढ़ी एहिठाम राखल छै आओर एहिसँ बेसी की कहि सकै छी, शायद कोनो शब्द नहि अइ जे शब्द अपना लेल या विद्यापति जीके लेल बाजब। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा, मदन झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा अपने लोकनिसँ एतहिए विदा लेब आओर ओहि तमाम आयोजकके जे विद्यापति पर्व समारोहके नामपर स्वांग रचै छथि हुनका लोकनिसँ आग्रह जे एक बेर कमसँ कम पहिले बिस्फी आबी, विद्यापतिके डीहपर आबी, जतेक मात्रामे विद्यापति समारोह करै छी ओहिसँ बेसी संख्यामे पर्यटन विभागके लिखिए। आओर ई जिम्मेदारी तऽ स्थानीय निवासीके सेहो छनि, स्थानीय लोकके सेहो छनि, जिनका लेल हमरा लगैए जे शायद विद्यापति कोनो आइके डेटमे हुनकर कोनो विद्यापतिके मोल नहि रहि गेल हेतनि, हुनका सभक लेल विद्यापति कोनो मायने नहि रखैत हेतथि। दुर्भाग्य अइ जे आखिर एहि जगहके या एहन एहन तरहक जगहके रिपोर्टिंग किए नहि भऽ रहल छै। एहि अङ्कमे एतबे। अगिला कोनो स्थल आओर ओकर जे जर्जर स्थिति छै तकरा पर फेर हमरा सब जायब, ओहिठाम रिपोर्टिंग करब आओर तकरा बाद फेर हमरा सब जे छै से बातचीत करब। धन्यवाद, नमस्कार।